हमरा दिल पर की बीतत मरै नहि छी सब दशा हमरा भऽ रहल अइ सब नहि जानि हमरा घर परिवार पर ककर नजर लागि गेलै ककर नजर लागि गेलै आ कि हमर घर परिवार तिनका जकाँ बिखरि गेलै हमर छोटका बेटा बड़का बेटा संगे रहै छलै आ नहि जानि के कान भरि देलकै के कान भरि देलकै आ जे ओहो छोड़ि कऽ जे छै से हमरा सबके मझला बेटा लग चलि गेलै आँय? कहलियन काका ई सब कर्मे के फल होइ छै जे जे कर्म कयने रहै छै तेहने फल मिलै छै कनिया तो जेना बजै छ से एकटा बात हमरा कह तो जे कर्म करै छह तकर फल तोरा की भेटत से तो जनै छह किछो जनै छह हम तऽ अपन कर्तव्य केलिए हमर बड़का बेटा अपन कर्तव्य केलकै आ तकर फल यदि हमरा सबके ई भेट रहल छै ताहिमे हम कर्मेके दोख अबै कहबै ने कक्का में करम के कोन बात है अपना मन से दुख कटै छथिन आय एकरा कोनो होय नहि मझिला बेटा तऽ डेरा लऽ कऽ रहै छनि ओतऽ जाथिन नीक नीक पुतहु बना बना कऽ खिएतनि ओतऽ पर बैठ कऽ खैथिन आँय एहि बड़का के संगे कथी कष्ट कटै छथिन आँय ई कहाँ से खियतन पियतन भरि गाँव के लोक कर्जा बियान ले लेही आँय कर्जा वाला से मांगती तऽ कतऽ से देती आँय बड़का बेटा कहि देतन जे हम नहि लेले छियै तब एहन करे ने अतन सब मांगे ला मुख तऽ इएह ने छथिन आँय हियाँ पर बिन भास के अथी करै छनि बैठ कऽ आ कोने छथिन इन्नी से उन्नी एहि सबसे काम नहीं चले वाला है जाथिन डेरा डंटा पर अपन झोरा बोरा में सबको धऽ लेथिन आ जाथिन ओते रहथिन हाँ केहन बात करै छ केहन बात करै छ ऐं जब बड़का बेटाके पता चलतै जे हमर बाबू हमरा छोड़ि कऽ चलि गेल ऐं तऽ ओकरा दिल पर की बीततै कथी बीततै ओकरा दिल पर हिनका लिए तीनू बेटा एके रंग कि दू रंग आँय बड़का में रहलखिन एते दिन आब जाकऽ मझिला तऽ रहथिन कोनो बेलगा देतै हिनकर बेटा आँय बड़का ला सोचै छथिन हम तऽ नीक बात कहलियनि दै दिया छियनि तऽ अच्छा बात समझेलियनि आब हिनका मनमे की करैके नहि करैके है हँ कहाँ गेलहुँ ए हे कथी कऽ रहल छियै साग बनबै छी आबि गेलहुँ हूँ आबि गेलियै आइ सवेरे काज पर से आबि गेलियै कियाकि कहलियै कि सब दिन तऽ काम काज हेबे करतै आइ कनि जे छै से सवेरे जायल जाय जे अपना परिवारोके साथ समय देल जाय ताहि दुआरे कथी बनबै छियै साग बनबै छियै अहीं के मन पसंद ए हे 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 ई तऽ सब साग मिक्स कऽ कऽ बना रहल छियै हँ सब हमर साग मिक्स कऽ कऽ बना रहल छी हमर सबसँ फेवरेट साग छै साग भात बनायब बाबुओ के बढ़िया लगै छै साग भात देखियौ ने अहाँ लेल कथी लऽ कऽ एलियै हम की लऽ कऽ एलियै बड़ खुश लागि रहल छी अहूँ खुश भऽ जेबै देख कऽ ए, एते दिन में तऽ किछु नहि लाबि कऽ देलहुँ एते दिन में कथी आनि कऽ दैतहुँ देखलियै ने कोन दुनिया में हम छलियै हन से हैं भाय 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 कऽ रहल छलियै हन लेकिन सब किछु खत्म कऽ कऽ आब जे छै से हम अपनो परिवार के बारे में सोचऽ लगलियै साड़ी छै अहाँ ओहि दिन पसन्द केने छलियै ने बड़ी लेकिन अपना नीक। सबके पास पैसे नहि रहै जे अहाँ खरीदतियै लेकिन हम कहलियै नहि सबसँ पहिले इएह कलर लेल लेल जेतै आइ प्लेन साड़ी अहाँके देह पर सबसँ सुन्दर लागत ए हे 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 ए अहाँ देखियौ कते सुन्दर लागैए अहाँके केहन लगै छियै हम यौ एकदम खूब सुन्दर लागत जब पहिरबै तऽ ओहि दिन अहाँ कहने छलियै ने जे हमर बाप रे, बैगनी लेलियौ। कलर जे छै से हमर सबसँ फेवरेट यऽ ताहि दुआरे बैगनी कलर अनलियै हन ए अहाँ कते सुन्दर अहाँ लागि रहल छी मन करैया कि अहाँके निंघारिते रही मन करैया बाबू एलै कनिया बैस जाओ बैस ए बाबू कहलियै कनिया इला इला लाबत ने की छै ई कथी बाबू लऽ कऽ एलै हन अंडा नेने लियौ बौआ रे अंडा? बहुते दिन भऽ गेल छल अंडा के तरकारी बाप रे खाके। बाप बाबू हाँ ई अंडा तू लऽ कऽ एलह हन हाँ हाँ कहै छक पेट में गर्मियो करैया अंडो खाइ छ आँय बहुते दिन भऽ गेल छलै तें लऽ लेलियै छोड़ू बौआ। ने बाबूजी के मोन छलै खाय के तऽ बना देबै लेकिन आइ अंडा नहि बनतौ नहि आइ बनतै। साग बात बनतै साग आइ भात साग तोड़लियै अपने बाड़ी में से बिछ बिछ के बाबूजी भरि दुपहर आइ साँझ में सागे भात बनेबै खेबै। अरे वाह रे वाह, हमरा तऽ ई फेवरेट छ। छै ने, हम कहै छलियन कि बाबू के फेवरेट साग छै, आ साग भात बनौ आ सब आदमी मिल कऽ आनंद से आइ तऽ खेबै। दू चारि कौर बेसी कऽ खेबो हम साग संगे। अच्छा, तऽ तू सब साग भात खेबह आ हमरा सबके बिसरि गेलक भैया? आँय? ई आवाज तऽ चुनालाल के छै ये। हाँ। चुनालाल? हाँ भैया, हम सब। ए चुनालाल, तू? भैया माफ कऽ दे, माफ कऽ दे भैया। भैया, सब पवन भैया के कहला पर आबि के हम ई घर छोड़ के चलि गेला। भैया नाराज छह? ई छोट भाई से नाराज छह तू? बाबू, बाबू, गलती भऽ गेलै, हमरा से गलती भऽ गेलै। जे भी कुछ केलियै हन, सब पवन भैया हमरा सिखा पर आके हमरा पोला के ओतऽ बजा लेलक, आ ओतऽ जे गेलाके बाद हमरा से काम काज कराबै छै। भौजी, भौजी, हम अहाँके छोट दियोर छी ने, अहाँ तऽ हमरा तऽ अपन बेटा जकाँ मानै छलियै ने। अब हमरा से गलती भऽ गेलै तऽ अहाँ क्षमा नहि करबै? अहाँ सब क्षमा नहि करबै? माफ कऽ दिअ ने। हम तऽ सब दिन मानिते छलहुँ बेटा जकाँ, अखनो दिलेमे रखने छलहुँ, कोनो निकालि नहि देने छलहुँ, लेकिन कनियो नहि अहूँ नहि सोचलियै चुनालाल से हमर भैयाके, भाभीके, हमरा दुनू प्राणीके छोड़ू, बुढ़ बापके की बीततै। दीदी, माफ कर दू हमरा, जे गलती भेलै ओहिके लागि हम अहाँसँ माफी मांगै छी। अब बाल बच्चा से गलती भैया जाए है तब बड़ भाई के, बाप के, भौजाई के फर्ज बने छै कि बच्चा के माफ कऽ दे के चाही। अखन तो नाराज छ भैया? भैया, हम नाराज केकरा से हेबै? अरे के छै हमर जे हम ओकरा खातिर नाराज हेबै? अरे नाराज लोक ओकरा से होइ छै जे अपन होइ छै। अपन सब तऽ हमरा पराया बना देलकै। आब ओ पराया से कहीं लोक नाराज भेलै हन? और तू सब, तोरा सबके इम्हर के रास्ता केना लग देखेलो? अरे ओ तऽ कहलियै जे ओहि डेरा पर से स्कूल नजदीक पड़ै छै, पढ़ऽमे ओतऽ नीमन लागत, फ्रिज छै, ए सी छै, टी वी छै, आँय, खूब नीक नीक खाय लए मिलत। सब चकाचौंध के दुनिया छोड़ कऽ फेर अन्हरिया बाग में आबि गेलै। अरे फूस के घर में की मिलतो तोरा सबके? ए तूहू छै? अरे वाह हीरो। भाईजी। बस बस, बनावटी आंसू हमरा नहीं पसंद। हम मानी छी भाईजी, जे गलती हम कैले छी वो गलती माफी के लायक नहीं, लेकिन फिर भी भाईजी, अरे तू हाथ गलती जोड़ के माफी। अरे गलती कहाँ के ली पगला, गलती कहाँ के ली? अरे ई तऽ कलयुग में, ई तऽ कलयुग के प्रकोप छै, ई तऽ कलयुग में भए रहले हन। तू तऽ हमरा आगाह के ली, लेकिन हमहूँ पीछे मुड़ के कहाँ देखलिए पगला? तू सब छोड़ के जब चलि गेलही तऽ हमहूँ अपना जिंदगी के बारे में सोचलिए, सब किछु बिसरि गेलिए, और फेरसँ देख लही, फेरसँ हम सब जे छै से अपन भविष्य के बारे में सोचऽ लगलिए। और आब जाकऽ तू सब समझै छी कि जब भैया हमर काम काज करऽ लागल, आब एकर दिन नीक भऽ गेलै, तऽ फेर जाकऽ तू सब जे छै से हमरा जिंदगी में आबऽ लगलै। हैं, फेर जाकऽ आब जे छै से नया ड्रामा शुरू करऽ जा रहल छै। लेकिन नहि, एकरा सबके आंसू पर कनिको रहम नहि करब, कियाकि ई सब फेर कोनो कहानी रचि कऽ आयल हन। सुनू ने, एते पितेला से की हेतै? आखिर में मानने तऽ छलियै संताने जकाँ, नहि बुझियौ संताने छल, गलती कऽ लेलक, माफ कऽ दियौ। माफ कऽ दियौ। आदमी केकरा पर विश्वास करतै? अरे दोसर जाकऽ अगर कोनो गलती करै छै तऽ लोक कोनो आन छलै हन गलती केलक, लेकिन अपन भाई भऽ कऽ गलती करतै? अपन भाई भऽ कऽ गलती करतै? हैं? अरे की पता कि फेर तोरा ऊपर विश्वास कऽ कऽ, फेर तोरा ऊपर जाकऽ विश्वास करी और फेर तू दुनू जाकऽ साथ काल्हि जाकऽ छोड़ि देबै, तऽ हम दुनू प्राणी तऽ कतौ भऽ कऽ नहि रहब। करबे करतौ, करबे करतौ। एहन नाग आ नागिन के नहि राखऽ के छै। एकर मुँह देखऽ नहि चाहै छी हम। हम मुँह नहि देखऽ चाहै छी। हम फेर ओहि दुनियामे लौटऽ नहि चाहै छी। बड़ी मुश्किल से उबारलहुँ हम। बाबू, हमहूँ सएह सोचै छलहुँ कि एकरा सबके नहि रखी, लेकिन फेर सोचै छी कि काल्हि जाकऽ अगर कटोरा लऽ कऽ भीखो अगर रोड पर मांगतै तऽ लोक की कहतै? देखी फलम्मा के बेटा जे छै कटोरा लऽ कऽ भीख मांगि रहलै हन। लोक की कहतै? फलम्मा के भाई देखी रोड पर में भीख मांगि रहलै हन। ताहि दुआरे बाबू, तू एगो शरीर छहक और ई ई सब ई शरीर के अंग छै। अगर तोरा हाथ करतै तैयो इएह देख के दुख हेतै, पैर करतै तैयो इएह देख के दुख हेतै। तऽ ताहि दुआरे सब किछु बिसरि जा बाबू, और सब किछु बिसरि कऽ एकरा सबके एक बेर और मौका दहक। बाबूजी छोड़ि देथिन, बिसरि जाउ, संतान तऽ हिनकरे छलै ने। कलिया नहीं बिसरल जाइए, वो दिन नहीं बिसरल जाइए। चल भाई, हम सब सब बिसरि गेलिए, लेकिन बस जेठ भऽ कऽ भी तोरा आगे हाथ जोड़ै छौ कि दोबारा हमरा साथ एहन गलती नहि करिहे, दोबारा हमरा धोखा नहि दिहे, दोबारा हमरा धोखा नहि दिहे। अगर अगर बड़ा भाई छियै, अगर तू हमरा जेठ कहै छै तऽ तू छोट होइके फर्ज निभाही और कखनो कखनो अपन परिवार में एहि तरह के धोखा नहीं दही, कखनो अपन परिवार में एहन धोखा नहीं दही। नहीं कहियो करबा। दीदी, दीदी, अब अपना सब कहियो नहीं दूर होए, एहने मिलजुल के रह। सही बात, कहियो दूर नहीं रहे के छै और सब आदमी मिलजुल के रहे के छै। जाहि घर में सब आदमी मिलजुल के रहे छै वएह घर के तो लोग मंदिर कहै छै। देख लेलिए दर्शक बंधु, अक्सर गांव घर में एहि तरह के घटना देखो के मिलैया, लेकिन एना नहीं हेबाक चाही। कहावत में छै कि चिड़िया दिन भरि कतौ भी आसमान में उड़ै छै, लेकिन साँझ के घोंसले में अबै छै। सएह बात भेलै। आइ परिवार से टूटि कऽ डेरा डंटा लऽ कऽ दोसर जगह रहलखिन, लेकिन बाद में जाकर एहसास भेलै कि परिवार में जे एक साथ रहऽ में, एक साथ मिलत में शक्ति छै, ओ अकेला में नहीं छै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि कखनो परिवार से टूटि कऽ नहि रहू, सब परिवार के साथ मिल कऽ रहू। मिल कऽ जते रहबै ओते ताकतवर रहबै, ओते समाज में अहाँके वैल्यू रहत। दर्शक बंधु, केहन लागल अपने सबके वीडियो कमेंट में जरूर लिखब। अगर वीडियो पसंद आयल हुए तो वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।